हमरा माय बाबू के मरला के बाद हमरा बहिन के शादी के पूरा जिम्मेवारी हमरे ऊपर छलै, हमरे ऊपर। एगो हमर भाइयो है, तू है नौकरी पेशा वाला लोग, ओकरा तऽ फुर्सते नहि मिलै है कि बहिन के शादी होतै कि नहि होतै। हूँ? आ हम छियै घर के बड़ बेटा, हमरे पूरा कारभार माथा पर है। जब बहिन के कतऽ बियाह करबै, की करबै, कहाँ करबै, कियाकि छोटे गो से बेचारी के जे है पालि पोस रहलियै हन, पढ़ा लिखा रहलियै हन, जे कम से कम जे है विवाह शादी कऽ के जे है हम छुआ छल लऽ ली। हूँ? आब जे है हमर एकटा भाय नौकरी करैए, हम ओकर अथी छियै, तऽ बहिनके थोड़े हम जे है कोनो खराब घरमे बियाह शादी कऽ देबै। हम चाहै छियै कि बहिनके पढ़ल लिखल घरमे करी बियाह शादी। ताहि दुआरे लड़का देखै लए हम जे है बिंदेखलपुर गेल छलियै। बिंदेखलपुर लड़का ए वन के है, नौकरी चाकरी वाला है का, वएहमे जे है विवाह शादी हम बहिनके करबै आ विवाह शादी कऽ कऽ हम छुआ छन लऽ लेब। अरे हम चाहै छी अपना बहिनके बियाह धूमधामसँ करी, नीक घर बर खोजि कऽ। ओ लड़का मिल गेलै, लड़का ओ मिल गेलै रे, चाहे जते रुपैआ लागि जाओ, लेकिन बहिनके बियाह शादीमे कोनो चीजके दिक्कत नहि रखबै हम, कोनो चीजके दिक्कत नहि रखबै। जाइ छै के सबटा हमर छोटका भाइके कहबै, किएकि नौकरी पेशावला लोक है ने, ओकरोसँ समझौता केनाइ कनि सही बात रहै के, किएकि कोनो काज करबै दुनू भाय मिल कऽ करबै तब ने बहिनके जे बियाह शादी बढ़िआँ जकाँ होतै। आब अकेले जे माथा बोझ लऽ लेबै तऽ नहि भऽ पेतै। ताहि दुआरे जाइ छै मंगला सब बात हम बतियेबै, कहबै बौआ एहन दिन एहन राति है जे लड़का हम देख कऽ एलियै हन, लड़का ए वन के है, नौकरी पेशावला, बहिनके शादी सब सकाल कऽ दी, युग समय खराब हो कऽ कते दिन अपना माथा बोझ रखबिही। विवाह शादी भऽ जेबै चाहे अपन घर चलि जेतै, तूहो फ्री भऽ जेबै, हमहूँ फ्री भऽ जायब। ताहि दुआरे देखियौ गहूँम बना कऽ धऽ देलियै आ मिल पर धरऽ लए कहलियै तऽ मिल पर मनसँ नहि लऽ गेलै। कमसँ कम हमरा भैंसुरोके तऽ दिमाग हुअके चाही जे ओ काजवला आदमी छी, तऽ कमसँ कम हम अपनो जाइ छियै धऽ अबै छियै, राख दै छियै, जकरा नजर पड़तै ने से लऽ जेतै। आ एकटा ई छौड़ी छै, ई जुअनकी जे छै हमर ननद, की जाने गेलियै फतेह सिरनी कहिया हमरा माथसँ उतरतै जे आँय भर ढाकी खाइ छै, बौआइ छै आ झूठोके एगो किताब कॉपी लऽ लेत, ट्यूशन जाइ छी, स्कूल जाइ छी, फल्लाँ जाइ छी रे चिल्लाँ जाइ छी। बर्तन भाड़ा सब देखियौ ने एहिना भेल छै, खा लै छी, राख दै छी। नौकर छी सबके, सबके नौकर छी, सबके कऽ कऽ के देबै। मन नहि करियै घरमे रहैके, आ चलि जैती नैहरा बैसल। हमर भाभी की भेल? चलि एलियै घूमके। पढ़ऽ जाइ छी कि एहिना छिछिया जाइ छी? ये भौजी, अहाँ हरदम एना किया बजैत रहै छियै से कहू। अहाँके पता यऽ जे हमरा परीक्षा नजदीक आयल छै, हम पढ़ै लए जाइ छियै, दूगो तीन गो कोचिंग पढ़ै छियै, दू तीन टाइम जाय पड़ै छै पढ़ै लए, तकर बादो अहाँ अनसोहाँत आ ये बात हरदम कतहु बजैत जेबै तऽ रहै छी। बर्तने माजऽ पड़त, चूल्हे फूकऽ पड़त, तऽ कोइ जरूरी छै पढ़ना लिखना? आँय, एते बात तऽ सब हमहूँ आदमी पढ़ि बुझै लिख के इएह करै छियै, या गहूँम फटकलियै, भानस केलियै, ये अहूँके एतबे काज करैके यऽ जतऽ जायब ओतऽ। सोझे किया नहि अहाँ कहि दै छियै कि जे हम पढ़ै छी तऽ अहाँके दिक्कत होइए, आँय पैसा खर्चा होइए तऽ अहाँके टेंशन बढ़ैए? दिक्कत तऽ नहि अहाँ होइए, सोझे कहि दियौ ने भौजी। दिक्कत नहि होइए, कनि घरोके काम काजमे हाथ बटायल करियौ, बेटी जात छी। सुबह उठलहुँ हन तऽ सब काम कऽ के गेबे कयलहुँ हन। आब अहाँ घर पर रहै छियै तऽ अहाँ जे घरमे रहै छियै तऽ जे काज छै से अहाँ करबै कि नहि करबै? असगर फेर करैत साँझ कऽ करिते रहै छियै। असगर करैत करैत हम मरि जाउ। लोक खाइत खाइत मरि जेतै आ हम की कहै छी जे असगर खटैत खटैत मरि जाउ। सही कहै छै, दुनिआँमे ने जखनी माय बाप दुनिया छोड़ि कऽ चलि जाइ छै ने तऽ ओकर जगह दोसर कोइ नहि दऽ सकै छै। आइ माय हमर रहिते रहै तऽ चाहते हमर बेटी पढ़ि लिख कऽ बड़ा आदमी बने। एगो काजो छोड़ा कऽ कहैत रहै जे जो पढ़ै लए, लेकिन जखन आबै छी, जेनेसँ भी आबै छी, कखनो हमर भौजीके एगो नीक बोली नहि निकलै छै। कथी बात बजै छी? कुछो नहि। आ खाय लए बनल यऽ? हँ, कऽ देने छी, जाउ ने ठुसू गने। एना हरदम नहि ने बाजू भौजी। अहाँके जे काज रहैए अगर अहाँ अहाँके हमरा नहि ज्ञान पार देब। लागत तऽ छोड़ि देबै, हम अहाँ कऽ हमरा देब। ज्ञान देब? हम कथी लए अहाँके ज्ञान देब? अहाँ हमर ननद छी, जवान जहान छियै, तऽ अहाँके हम नहि कह सकै छी कतऽ रहै छी, एते देर नहि रहै छियै। जखन निकलै छी तऽ कॉपी किताब नेनहि निकलै छियै। एकरा पाछू की छै, उल्टा सीधा तऽ नहि करै छी अहाँ? देखू भौजी। बौआ मंगल। जे नहि से नहि बाजू। कनिया। हँ। बौआ कहाँ गेलै मंगल? उमरे गेलै। ओ की बात? अरे बात करे के छलै किछु, बुझलियै? दाइ। हाँ भैया। ट्यूशन गेल रही? हाँ, पढ़ि कऽ अखनी एलियै हँ। पढ़ाई लिखाई बढ़िया जकाँ ध्यान दे जल्दी, आगे तोरा विकास करे के हौ, नाम रोशन करे के हौ हमरा सबके। हम पढ़ा लिखा एहि दुआरे तोरा रहलियौ हन कि हमर नाम तू रोशन करिहे, गाँव घर के लोग सब कहते कि हाँ ढोरबा जे बहिन के पढ़ेलकै लिखेलकै, माय बाप के कमी महसूस नहीं हो देलकै, है ना? आ ओने तोहर जे है शादी ब्याह के बात से हम शुरू कऽ रहल छियै, कियाकि बिन देखलपुर गेल रहियै लड़का देखे लए, लड़का पढ़ल लिखल छै आ नौकरी सेहो है का, बुझलही? भैया, की पढ़ाइ लिखाइ हम करबै? जानिते छौ जे घरोमे फिर काज काम करऽ पड़ै छै, तकर बाद फिर बाहर जाइ छियै, इसकुल कोचिंग जाइ छियै करै लए, टाइम नहि मिलैत रहै छै पढ़ैके। ओ तऽ कहुना कहुना कऽ टाइम निकालि कऽ पढ़ि लै छी। भैया, चल ने खाना खा ले ने तऽ। अरे खाना खेबै, हमरा पहिले जे है जे माथा पर बोझ है ताहि बातके अथी करबै ने। तोरे भाई मंगला खोजि रहल छियै तऽ। भैया, छोटका भैया के? हाँ हाँ। भैया। भैया। ओ, अखन तोरे नाम रहल लऽ रहल छलियौ, कहाँ गेल छलियै? कहाँ? तू तऽ जानबे कर छ हम कतऽ जाइ छियै। ड्यूटी नौकरी पर। पर, हाँ, हाँ। ड्यूटी पर जाइ छियै। कहलियौ की मंगल? हाँ भैया। बात करब। जो खाना खो। कहलियौ की? की? दाइ के लड़का देखे लगा छलै दिन देखल। अच्छा। लड़का पढ़ल लिखल छै आ नौकरी सेहो छै ओकरा, है ना? नौकरी वाला जानते छै कि कते रुपया पैसा मांगतै, है ना? से बात तऽ सही कहै छै। नौकरी वाला जखने लड़का करबो हँ, कोठा वाला घर बाबरी वाला बर, नौकरी वाला लड़का खोजबो हँ तऽ लेबे करतौ ते दान दहेज। तऽ पैसा जे भी लागि जाए, लेकिन अपना बहिन के बियाह शादी धूमधाम से होय के चाही, है ना? ताकि लोग गाँव के कहते कि हाँ, माय बाप नहि छलै बेचारी के, दुनू भाई मिल कऽ केलकै विवाह शादी। तऽ एहिमे जे है केना की करबिही, वएह जे तोरासँ बात हम कहै लए छलियौ। अरे केना की करबा, जे खर्चा बर्चा हेतै से हम देबै, एहिमे कोन दिक्कत है? कर केनाहितो बियाह शादी भऽ जाए। हाँ हाँ। बेटी जाए तऽ नहि बुझै छै, दिन समय खराब है आ ज्यादे दिन रखबा घर पर तऽ गाँवो समाजके लोक सब कहते ने, दुसते हंसते, कहते कि देखी दू दूटा भाई जुआन है, कमाई है खटाई, नौकरी चाकरी करा बहिन के दरवाजा पर रखने। कहते नहि थूके नहि देबा सबके। बहुत सारा बात है ने। तें दुआरे हम सब हाँ। चाहै छी कि माथा पर से बोझ हटि जाए, है ना? बढ़िया है। जिम्मेवारी जे छै खत्म भऽ जेतै। रिश्ता के आगे बढ़ाबा, बात के आगे बढ़ाबा, बुझलह? आ बातचीत कऽ के हम देखै छी इहे लगन में बियाह शादी कऽ दह। तऽ उएह दुआरे तोरासँ पूछि रहल छियौ, किएकि तू नौकरी कऽ रहल छी आ हम छी किसान, हमरा ओतेक क्षमता नहि है बौआ। जे किछु कारभार माथापर होतौ सबटा रुपैआके तोरे लिए पड़तौ जिम्मेवारी। अच्छा कोई बात नहीं, जे हम जे हमरा पास जते सक्षम रहते ने, जे क्षमता रहते, हम देबै, हम करबै। चल। तू टेंशन फ्री रह। ठीक। बुझलह? इएह बात पूछे ला हम तोरा खोजि रहल छी। हाँ तऽ बस तू टेंशन फ्री रह, तू कुटुम्ब से बात कर, बात फाइनल कर, सब कुछ अपन अथी फाइनल कर। ठीक। जा। ठीक है, हम बात फाइनल करै। जा जा जा, बात आगे बढ़ाबा, जा। कहाँ गेलौ ये? लाओ खाना लाओ। राम कथा सुनै छलियै अहाँके दुनू भाई के, बुझली? राम कथा? दिमाग तिमाग यऽ कि खसकि गेलियै? की अहाँ बाजि रहल छी की उल्टा-पुल्टा? बियाह दान के लेल की गप करै छली से पहिले कहू। अरे उहे दाहिने सारी चीज ओकरे बियाह शादी कल के रिश्ता लगेलिए हन। हाँ। जेना ना नौकरी वाला लड़का है। हाँ। कम से कम 20 25 लाख 30 लाख खर्चा होते। हाँ। उहे कहै छै तू नौकरी चाकरी करै छी। रखने छियै पाइ? रखने छियै पाइ? अरे रखबै कहाँ से, कतऽ रखबै? अहाँ तऽ जानबे करै छियै कि घर परिवार चलाबै छियै आ जे पैसा बचै तऽ जमीन जथा कनि मनि लै छियै। तऽ ले आइये जमीन जथा लै छियै तऽ हम दुनू प्राणी अपना लऽ लै छी कि लोग लऽ लै छियै? कि लोग लऽ लै छियै से पहिने कहू ने। आ बड़का के की बुझाइ छै कि सब किछु फरमा देबै, छोटका कऽ के हमरा दऽ देत? अरे अहाँ कहे की चाहै छी से हमरा कहे कहू ई चाहै छी कि एक चौवन्नी यदि छौड़ी के बियाह में लागि गेल तऽ बुझ रखब। ने। जा जा, तऽ फेर ओकर बियाह शादी केना हेतै? झटका करब ने। अरे ओ झटका कमाइ करब खटाइ ने। थोड़ी, ओ तऽ खेती बाड़ी करे, किसानी करे। ओ, खेती बाड़ी करै छी तऽ ओ खाइ छी, ओ नहि खाइ छी, ओकरा हिस्सा छी। अहाँ कमाइ छी खटाइ छी अरजी छी तऽ ने अहाँके यऽ, तहिना ओहो करब। जेठका भाय छी, बियाह करब बहिनके, हम एक रुपया नहि दिअ वाला छियै। तऽ फेर एहिके मतलब बहिन पड़ले रहतै घरमे? पढ़ले किया रहतै? बड़का करब ने, किया नहि करतै? हम कर्जा नहि खेने छियै। ठीक छै। बड़ जेहन अहाँके भाय, बड़ भाय बाप दाखिल होइ छै, ओकर फर्ज बनै छै। अहाँ कतबो कमेबै, कतबो धन सम्पत्ति वाला भऽ जेबै, अहाँके हक नहि यऽ। ठीक है, तऽ जेहन अहाँके विचार। जेहन एहिमे हम की कहि सकै छी? आइ काल्हि मर्दाबा के थोड़ी जुट चले, मौगी सबके जुट लड़का चले। देखलियै या सब किछु सुन रहल छी हम। लड़का देखलियै या फल्ला रे चिल्ला रे, कह दही जे सैया कौड़ी भैया के नाम रहतै। भाई पैसा वाला छिते छियै, अहाँ कऽ देबै आ ओ अपन मोछ पर ताव दऽ के लोक के कहतै बाप रे बाप, बहिन के तऽ बड़का किस्मत खान में हम बियाह कैली। याह में वाह में लोक कहतै जे छोटके केने होतै, ओ तऽ सोझे कहतै एते केने छी बड़का तऽ वएह बियाह केने होतै। करो ने, हमरा नहि चाही छौरी, कतहु जाउ किछो करू, हमरा ओहिसँ कोनो माने मतलब नहि। अहाँके कहत सीधा कहबै, अहाँ अहाँ जेटका छियै, अहाँ सोचियौ। ओ जेहनमे करतै नहि करतै, एना कुमारे बैसने रहू, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ, बुझली? ठीक है, चलू, अहाँके जे मनमे आयत सेहे करब। लाउ खाना लाउ, लबर हमरा लबर भूख जे लागल। करै छलियै, कहै छलियै, हम सब सुनै छलियै ठाढ़ भेल। जे लगतै से देब भैया, देखो ने नीक घर हुआ के चाही, नीक घर में चलि अरे जेतै तऽ तऽ हम सुख की से कहियै, रहतै। बड़ भाई है, हम छोट भाई छियै, तऽ जे कहतै तऽ माने पड़तै ने ओकर बात। पाइ कमाइ में मेहनते नहि लगै छै, जेनाकि छौरी के बियाह ला बुझाइया जेना अपन घर घरारी बेचऽ पर लागल है। जेटका बेचतै अपन करतै। चलू खाना खाउ। लाउ खाना। डेट तऽ फाइनल भऽ गेलै विवाह शादीके, लेकिन 50 लाख रुपया दहेज मांग कऽ रहलै हँ आइ। तब कतऽसँ हेतै ओते? हमरा भाइयोके पास पाइ नहि होतै, लेकिन कोनो कोनो व्यवस्था तऽ लगे पड़तै ने। ताहि दुआरे भाइसँ पूछै लए एलियै हँ। मंगल, मंगल। हाँ भैया। सुन। की? जरूरी बात करैके छलै का। कह ने, की? देखी, रिश्ता तऽ फाइनल कऽ देलियै। भऽ गेलै फाइनल? हाँ, 50 लाख रुपया डिमांड कऽ रहल है लड़का, नौकरी वाला है ना, ताहि दुआरे। तऽ ओते पैसा तऽ जे है न हम व्यवस्था कऽ सकै छी, न तूहू व्यवस्था कऽ सकै छी। तऽ कहलियौ, चौरीवला जे जमीन छै 16 कठबा, ओहि जमीनके हम बेच दै छियै आ ओ जे बेच देबै तऽ सब काज भऽ जेतै, दानो दहेज भऽ जेतै, विवाह शादीके पर पंडाल, खाना पीना, सब चीज, हलुआ पलुआ वाला सब चीज ओहिमे खतम अथी भऽ जेतै सबटा। हाँ, किया नहीं, किया नहीं भऽ जेतै, किया नहीं भऽ जेतै? भले आदमी जकाँ अपन हिस्सा ओहिमे से बेची हथिन, हमरा हिस्सा में कि एको गो टुकड़ा ओहिमे से खसकलै तऽ बुझ रखिए। जा मंगल, ए कने एहन बात किया बाजै है? ना फल्लामा बुड़बक छी तकर मौगियो बुड़बक भऽ गेलै। जे जे कहलखिन अखन तकले सब किछु कलकै उ। हाँ। अरे यहाँ छै घर के गार्जियन कि से है यहाँ? ना, हमर से लुटाबैत फिरतै आ हम गमाबैत फिरबै आ ई लूटैत फिरियथिन। देखो, हमरा दुनू भाई के बीच में अहाँ के बजे कोनो अधिकार नहीं। हिनका कहने, हिनका कहने। कियाकि माय बाप के जे मरला के गप हमर बाद है घर वाला नहीं बुझतै से हम जिम्मेदारी ओकरा के नहीं माथा पर बुझबै। है, वो दोनों भाई मिलके न सलटबै हम। दुनू भाई मिलके। और नहीं तो हम किसान छी का, हमरा ओतऽ काज है जे बहन के बियाह शादी हम धूमधाम हाँ, तऽ जतबे से करबै, तक जतबे नौकरी वाला तक के घरमे। चलता रहे, ओतबे ओतबे पैर आदमी के फैलाबऽ के चाही, बुझलन? हिनकर बहिन छै, हिन सोचत। रे समझाई हमरा ने दुनू कथी प्राणी ना के नहीं सुना बाजि सोचत। रहलौ हन। भैया, हम कथी कहिए एकरा? हाँ। जा, जे करबी से तू ही ना करबी। 25 लाख आ 50 लाख छौरी के बियाह में, बाप रे बाप, धन खैछा धन पौती। अहाँ एकर के बहिन। शौख नहि होई है? शौख कथी? शौख नहि होई अहाँ के? कथी के शौख? आँय? जे नौ के नहीं हाँ? घर घर बार में हमरा कोनो शौख नहीं है। बहुत शौख होत ना तऽ बहिन के बियाह कऽ लेबै, तऽ लाख के कन्यादान करा लेबै। अरे, उ बात बुझलियै। बुझलियै। लेकिन हम समझे ने कोनो जे गरीब घर में जा कऽ देबै हम बहिन के। हाँ, तऽ हिनका औकात छै तऽ करतौ ने। बेचारी के हिनका औकात छै तऽ करोड़पति में कऽ देथु। हमर घरवाला ने एक पाइ देतै, ने एक धूर जमीन खसकाबऽ देबिन हम। चुपचाप रहू। अहाँके हम नहि पूछि रहल छी, अपना भाई से पूछि रहल छी। का बौआ, की कहै छी तू? भैया, हम की कहबा, अब हमर कनिया कहि रहल है तऽ सही बात ने कहि रहल है। जा, अरे तू कन्या पर बात फेंक देलही। बुझक, हम तोरा से उम्मीद रखने छलियौ जे दुनू भाई मिल के बहन के बियाह शादी कऽ के हम अथी कऽ लेबै। आँय? अपने आ तू फाव कन्या फाव बात में फेंकै रहती। छी का? किसान कन्या छी, दोसर बात बाजि रहल हौ। किसान छी, फाव फाव में अपने निकल जैथिन आ की कहै छै, हमर घरवाला पूरा खर्चा करतै। भैया, अखन हम दू प्राणी छियै, हमरो बाल बच्चा हेतै, ना। धिया पुता हेतै, ओकरो पढ़ाइ लिखाइ, लालन पालन पोषण सब करे पड़तै, फेर ओकरो बियाह शादी करे पड़तै, घर द्वार नहि बनल है, घर द्वार बनाबे पड़तै, तऽ हमरो बहुत सारा टेंशन माथा पर है ने। अखने तोरा सब टेंशन माथा में घुसि गेलौ। आँय, अखनी कोन टेंशन हो? अभी जवान बहिन घर में पड़ल छै का, तऽ एकरा बारे में ने पहिले सोचबिही? आँय? भैया, हम तऽ कहै छियै कि कोनो गरीब घरमे बियाह शादी कऽ दह, सबसे नीक रहता तऽ मंदिर में जाके बियाह शादी करा दह। और की? तोरो रुपया बचि जेतऽ, हमरो रुपया बचि जेतै, टेंशन ओकरो फ्री घर रहबै। अरे, तू केहन बात कऽ रहल छले? केहन बात तू कऽ रहल छै? कोनो मंदिर में जाकर बियाह शादी कऽ बहिन के हम? हाँ, तऽ हिनका लोग औकात की कहतौ समाज के? ए, समाज की कहतै? समाज के खर्ची घटल रहै छै तऽ आबै छै पूरा करऽ ला। पहिले आके लोग थूक देतौ कि दू गो भाई छलै, एगो भाई नौकरिया छलै का आ बहिन के बियाह करके मंदिर में जाकर। हाँ, तऽ कथी नौकरी अहाँ छै तऽ की नौकरी बेच दऊ? नौकरी बेच दऊ? जमीन जथा बेच के ओकरा दऽ दौ, हक हिस्सा बेच के दऽ दौ। हम कहै छियै बेचै लए आँय? बेचे लए। भैया, कथी ले लड़ाई झगड़ा करै छौ घरमे हमरा खातिर? कथी ले लड़ाई झगड़ा करै छौ? छोड़ि दे। जब छोटका भैयाके कोनो हैने लाज नहि छै, जब शर्मे नहि छै, ओकरा कुछ सोचबे नहि करै छै, तऽ छोटे के तू कथी ले परेशान होइ छै? आइ हमरा समझमे एलै जे भले भाइमे अगर 10 भाय रहै छै तऽ कोनो दिक्कत नहि रहै छै, लेकिन ओहिमे अगर एगो बहिन भऽ जाइ छै, एगो बेटी अगर पैदा भऽ जाइ छै, तऽ हर घरमे बेटी बोझ बनि जाइ छै। ओकरा बियाह लए, शादी लए सोचऽ पड़ै छै, एते झखऽ पड़ै छै। नहि झगड़ा करब भैया, नहि झगड़ा करब। बहिन, नहि का तू नहि का, अखन तोहर बड़ भाई जिंदा हो का, बुझली? भैया तू कि नहीं होते नौकरी वाला घर में बियाह शादी, लेकिन तोरा मीडियम क्लास वाला खोज काम करवा देबो, लेकिन बियाह करा के छोड़बो। हाँ भैया, तू अपन आन धन बचा के राख। बेटी एते भी बोझ नहीं होइ छै जते तू सोचै छ, है ना? एगो बेटी तऽ की नहि करै छै। माय बाप हमर दुनिया से चलि गेलै, लेकिन तोरा दुनूके देख कऽ हमरा कहियो माय बापके ओते याद नहि एलै। सोचै छलियै माय बाप तू ही दुनू भाय छौ, लेकिन एते जल्दी तू बदलि जेबही ई नहि हम सोचने रहियै कहियो। भौजी, अहाँके अन्न धन प्यारा यऽ, टेंशन नहि लिअ। सबके प्यारगर होइ छै। कोई बात नहीं। अरे दौलत से अहाँके प्यार यऽ ने, अपन दौलत अहाँ बचा के रखू। अहाँ इएह चाहै छियै ने कि अहाँके ने एक पैसा खर्चा हुए, ने एक धूर कतहु सम्पत्ति अहाँके बिके नहि बिकत। अपन अपन धन दौलत बचा के रखू अहाँ सब, टेंशन नहि लिअ। अरे माय बाप मरि जाइ छै तऽ भाय भौजाइ अपना इज्जत मर्यादा लए मरै छै। आइ अगर एक एगो कदम अगर हमर गलत उठि जेतै ने, तऽ हमरा दुनू भायके शर्मसँ मूड़ी झुकि जेतै। लेकिन जब हमर भाइये नहि सोचै छै तऽ अहाँ सब की उम्मीद? अहाँ तऽ पर घरके बेटी छी। जे भाय नानटा से पजरा लगेलकै से भाय आइ एहन भऽ गेलै जे घरवालीके बात पर बदलि गेलै। कोई बात नहीं। अरे हमर सुख तऽ वएह दिन उठि गेलै जे दिन हमर माय बाप दुनिया से चलि गेलै, दुनिया से चलि गेलै। कोई बात नहीं। अहाँ सबके मुबारक यऽ। अहाँके दौलत, अहाँके पैसा, अहाँके धन सम्पत्ति बचा कऽ राखू, बचा कऽ राखू। दाय या सावित्री, देख देख, ए सावित्री गए। नहीं भैया। ये के बारी खोले गए। तू अब हमरा ला टेंशन नहीं ले भैया। जा जा जा, बुझा। कि हम अचानक तू दौड़ के आलिया के बारी लगा रही का दाय ओहर काज नहीं करी है तू एहन तो। हाँ भैया, हम जा रहल छी आब। नहीं दाई, एहन काज नहीं तू करिया, एहन काज तू भूलो नहीं करिया। भाई के शपथ है सावित्री, एहन काज तू भूलो के नहीं करिया। बाप रे, नहीं जाए अंदर में की कहत होते। सावित्री, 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 ई तू की कह लेला तू? ई तू की कह लेला दाई? सावित्री, ई तू कौन कदम उठा देला तू? आय के तोरा हम जिंदा जिंदगी बढ़िया घर बार खोल के बियाह कर दियो, लेकिन तू आत्महत्या कर लेला। जा भैया। अब आत्मा तोहर जुड़ेलो ना। की भेलै? जुड़ेलो तोहर आत्मा। बहिन हमर जहर खा के मरि गेल, जहर खा के हमर बहिन मरि गेल। अब आत्मा के तोरा ठंडक पहुंचलो है, ठंडक पहुंचलो है जे एकटा काल कटा घर से बाहर भऽ गेल। केहन भऽ गेलै से नहि जाय, केहन भऽ गेलै। दाय गे, दाय सानिचरी, सानिचरी गे, दाय सानिचरी गे, दाय उठ ना। आब की होतौ? गे, उठ ना। आब की होतौ? ओहि मोल मुद्दा के उठेला से आब की होतौ? आय, जे भेलै ठीके भेलै। हाँ हाँ, जे भेल के भेल, जे किया भेलै निकल ठीक केना नहि की होतै? भेलै? ठीक केना नहि तोरे होतै? चक्कर में आई हमर बहिनी दुनिया से चल गए, ये दुनिया छोड़ के चल गए सिर्फ अब तोरे चक्कर में। कते हंसी खुशी से दुनू भाई साथ में रहे चली, हंसी खेले चली, आ हंसता खेलता जिंदगी में तू जहिया से तू हमरा घर में ला, तू दरार पैदा कर देला दुनू भाई के बीच में। अरे जवान बेटी हमर, जवान बहिन हमरा घर से चल गए हमरा के सामने में, सिर्फ तोरा चक्कर में। तू औरत ने तू चंडालनी छे, चंडालनी। भैया हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कर दे, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। तू माफी के लायक नहीं छ कह, तू माफी के लायक नहीं छ, बहिन के कातिल छ तू, दुनू प्राणी छ कातिल। ताहि दुआरे आइ से हमरा तोरा रिश्ता खत्म भऽ गेलो। आइ से तोरा भैया नहीं कही है, दुश्मन भेल तोरा हम दुश्मन। जो तू अपन रास्ता जो, हम अपन रास्ता जाब, अपन रास्ता रह। आइ काल्हि के जमाना में कोई केकरो नहीं होई है, कोई केकरो नहीं होई है रे। जब तक जान रहते ना तब तक कमा के खेबै, कमा के खेबै, लेकिन तोरा से हम नहीं मांगबो। जो अपन तू बौद्ध करै है, बौद्ध करै है, हमरा नहीं चाही तोहर जरूरत नहीं चाही। दर्शक बंधु देखलिए अपने सब केहन भाई हमर भऽ गेलै कसाई। आइ जकर माय बाप सबेर सकाल जे दुनिया से चलि जाइ छै तऽ घरके जिम्मेवारी केकरा उठाबैके चाही? आँय भाइये सबके ना। आ से देखियौ कते बड़का उम्मीद रखने रहियै अपन छोटका भाई पर जे नौकरी पेशावला आदमी छै, हमरा बहिनके बियाह शादी धूमधाम से करतै। आ से देखियौ बात से मुकरि गेलै। आब अहीं सब कहियौ जे ई बात ठीक केलकै हमर भाय मंगला? ठीक नहि केलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर भाय केलक हँ ओहन गलती भूलोके नहि करब। माय बापके साया उठलाके बाद जे घरके जिम्मेवारी है भाइके लेबाक चाही, माथापर भाइके लेबाक चाही।